आइ हमरा एकटा टीवी के कार्यक्रम में बजायल गेल रहे और दिन में हम कैंपेन कऽ रहल छलहुँ। पार्टी के सब लोग अलग अलग जगह कैंपेन कऽ रहल छलखिन, तऽ हम शीशो में रहिए, ओतऽसँ हम सीधे ओतऽ पहुँचलिए कार्यक्रम स्थल पर, साँझ में रहे। और बाकी पार्टी के लोग सबके सेहो ओतऽ बजायल गेल रहे, तऽ सब पार्टी के केओ केओ रहथिन। संजय सरावगी ओतऽ अपन किछु लोक के लऽ कऽ पहुँचलखिन, काफी पैघ संख्या में अपन लोक सबके ओतऽ लऽ कऽ पहुँचलखिन, एकटा खास टाइप के लोक सबके। और आब जखन हम एहिके बारे में सोचि रहल छी घर वापस आबि कऽ, तऽ हमरा लागि रहल अइ कि सब चीज प्री प्लान रहै पहिनेसँ। ई सब ओतऽ पहुँचे जोर जोर से नाराबाजी केलखिन, जे उनका आबऽ से पहिने के शांति रहे ओ पूरा तरीका से भंग भऽ गेलै। ओहिके बाद गाली गलौज केनाइ शुरू केलखिन और हमर पार्टी के लोक सबके पीटनाइ शुरू केलखिन और खूब पिटलखिन, एकदम बेरहमी से कम उम्र के युवा सबके इनकर गुंडा सब पिटलखिन। और हम चूंकि स्टेज पर रहूं ताहि दुआरे, नहीं तो हमें ई लागे कि अगर हम नीचा में रहल रहतों तो सब हमरो पीटने रहता है। हमरा हाथ में मोबाइल रहे, जैसा कि हम वो वीडियो बनेलहुँ, किछु देर तऽ हमरा पते नहीं चलल कि की भऽ रहल छै। अचानक से कमेंट ई सब कऽ रहल छलखिन से हम सुनि रहल छलियै, किछु किछु आपत्तिजनक, काफी आपत्तिजनक बात जे कि मिथिला में तो कोनो महिला के नहिए कहऽ के चाही, से ई सब अपन किछु किछु बाजि रहल छलखिन। लेकिन ओहिके बाद अचानक से एक तरफ से खूब शोर एलै, तऽ हम उठि कऽ जखन देखलियै, जखन हमरा लागल कि की भऽ रहल छै, तखन हम जल्दीसँ अपन मोबाइल खोललहुँ, ओहिमे से हम ई वीडियो बनेनाइ शुरू केलहुँ। लेकिन ओहिसँ काफी समय बीत चुकल रहै, ओहिके बाद ही कऽ सकलहुँ। और हमर पार्टी के लोक सबके बहुत गंदा तरीका से इनकर गुंडा सब पिटलखिन। ई ओहि समय में स्टेज पर आराम से बैसल रहथिन, जेनाकि किछु नहि भऽ रहल छै, किछु नहि, मतलब इनका कोनो फर्क नहि पड़ि रहल छलै। ई आराम से अपन दुनू पैर आगू कऽ कऽ और अपन स्टेज पर बैसल रहथिन। तखन हम अंत में लागल कि हम इनका कहिए कि अहाँ रोकियो, तऽ इनका कहलिए कि अहाँ रोकियो अपन आदमी सबके, लेकिन इनका ओहिके बादो कोनो फर्क नहि पड़लै और ओहिके बाद ई अपन राजनीति शुरू कऽ देलखिन। ई की भऽ गेलैए मिथिला के? हम अहाँ से ई चीज पूछऽ चाहै छी, अपन सबके मिथिला एहन गुंडा वाला मिथिला कहिया से भऽ गेलैए? और ई सारा घटना संस्कृत विश्वविद्यालय के परिसर में भेलै, ओहि जगह में। हमर सबके मिथिला तऽ मर्यादा वाला मिथिला रहे ना, ओकरा की भऽ गेलै आइ काल्हि? लोकतंत्र के की मजाक उड़ा देल गेलै एहि जगह पर? ई की कोन तरीका के राजनीति छै, कोन तरीका के मर्यादा छै? ओ सिर्फ विधायक नहीं छथिन, जबकि ओ मंत्री तक छथिन। और हम ई जे पूरा ओ प्री प्लान्ड गुंडा सबके लऽ कऽ, जकरा ओ प्रोबेबली 20 साल से पालि रहल छथिन और घूमि रहल छथिन, हुनका की लागै छै कि हम डरा जेबै एहि सब चीजसँ? ओ पीटथिन बेरहमीसँ हमर लोक सबके पीटथिन तऽ हम बहुत, हमरा लागत कि अरे बाप रे, हम केना राजनीति कऽ सकै छी एतऽ, और हम डरि जेबै। सामने में इनकर सबके किछु और चेहरा होइ छै और पाछा में ई सब एहि तरीका के इंसान छथिन। सिर्फ दुख के बात नहीं छै, आश्चर्यचकित होवे वाला बात छै। और आइ हम सही में आश्चर्यचकित भेलहुँ हैं। हम एते पैघ भेल छी या धरती पर, हमरा से ज्यादा क्यों एहि धरती के संस्कृति नहीं जानै छै, हम जानै छियै। और एतऽ महिला के संगे एहि तरीका से व्यवहार नहीं कयल जाइ छै। ई एकटा मर्यादा वाला धरती छै। एतऽ हर घर में लोक के कुल देवी जे होइ छथिन से दुर्गा होइ छथिन, काली होइ छथिन, ओना हुनका पूजा कयल जाइ छै, महिला सबके सम्मान देल जाइ छै और ई इनकर सबके सम्मान छै। पिछला 20 साल में दुर्दशा भऽ गेलै अपन सबके, दरभंगा के ई हालत है। अगर हम नीचा रहल रहतहुँ, ओहि भीड़ में रहल रहतहुँ, हम तऽ मंच पर रहूँ, लेकिन हम कहि रहल छी कि ई सब हमरो संगे ओनाही केने रहल रहतै। अहाँ सबके अपना अंदर मर्यादा पहिने आनऽ के जरूरत है। ई सब एकदम नहीं भऽ सकै छै, मिथिला के धरती पर नहीं भऽ सकै छै। ओहन पावन संस्कृत विश्वविद्यालय जाहिके अंदर हजारों मैन्यूस्क्रिप्ट पांडुलिपि राखल छै, ओहन संस्कृति वाला जगह पर ई चीज नहीं भऽ सकै छै। यह अपन सबके हालत भऽ गेल है। महिला के जे तऽ अपमान हुई है ओकर यह हालत भऽ गेलै है। राजनीति के जे सब घिनौना बना देलखिन है ओकर यह हालत छै। एकटा विधायक जे कि मंत्री सेहो छै ओकर एहन बर्ताव छै, जकरा कोनो फर्क नहीं पड़ि रहल छै कि की भऽ रहल छै। आइ अगर हम ओ वीडियो नहीं बना पायल रहतहुँ तखन तऽ हम अहाँ सबके लागतै कि अच्छा की भेल हेतै, लेकिन अहाँ ओ चीज देखने हेबै कि ओतऽ की भेलैया। ई सब दुख के बात छै और ई सब इनकर सबके हरकत से आइ जे हमर इरादा है ओ और पक्का भऽ गेलै। अगर अहाँ सबके ई कोनो तरीका से गलत फहमी भऽ रहल है कि हम राजनीति में जब नहिए रहबै, छोड़े देबै, चलि जेबै, तऽ अपन ही गलतफहमी के बहुत नीकसँ दूर कऽ लिअ। हमरा जेहन आदमी से शायद अहाँके, हमरा जेहन महिला से शायद अहाँके पाला नहि पड़ल है। हम एहि सब चीज से डराय वाला नहीं छियै। हमरा अंदर यह धरती के खून छै। हम ओ सीता माँ के धरती के छियै जे कि धनुष उठाबैत रहथिन। ई बात के कहियो नहि बिसरब। और हमरा संगे गुंडागर्दी करऽ के बारे में करऽ से पहिने से बहुत बेर सोचब। हम डरऽ वाला आदमी नहीं छियै। मर्यादा के वापस आनू, अपन दरभंगा, अपन मिथिला में मर्यादा के वापस आनू। मर्यादा सिर्फ नारा लगेला से नहीं होइ छै। अहाँ लोक के संगे केना बर्ताव करै छियै ओहिसँ मर्यादा होइ छै। और अगर अहाँके ओ बर्ताव नहि करऽ आबैया, और खास कर कऽ महिला के संगे ओ बर्ताव करऽ नहि आबैया, तऽ अहाँके विधायक और मंत्री रहऽ के कोनो अधिकार नहीं है ओ दरभंगा सँ। दुख वाला बात छै, सब आदमी के सोचा वाला बात छै। एने एने गुंडा सब छथिन, एने एने लोक के ई सब पाललखिन है, और अपन सबके एहि सब चीज से सिर्फ इज्जत खत्म भऽ रहल है, मर्यादा जा रहल है। यह बात छै।